हर हर महादेव। साओन मास छै आओर जे कमरथुआ सब छथि से सिमरियामे एतऽ स्नान कऽ कऽ, जे हमर सबके मोक्ष धाम मिथिलाके कहाइत अछि, आओर एतऽ कलकल अविरल गंगे जे हिनकर निर्मल धार बहैत छनि, ई देख सकै छी अपने सब जे गंगा मैया लग आबि कऽ लगैत अछि जे पूरा जीवनक पाप धुआ जाइत छै। आओर ततऽसँ जल बोझि कऽ नहि जानि कतेक किलोमीटर चलि कऽ बाबाके अलग अलग शिवालय तक ई भक्तजन पहुँचैत छथि। आओर आइ साँझेसँ एतऽ लाखोके संख्यामे कमरथुआ एतऽसँ जल बोझिकऽ जा रहल छथि। केओ शिवालय, केओ गरीबनाथ, तऽ केओ कपिलेश्वर स्थान, तऽ केओ आओर उगना महादेव तक, जतऽ जिनकर इच्छा रहैत छनि, जे जतुका मनोकामना केने रहैत छथि या फेर जे हर साल ओतऽ जाइत रहैत छथि, ओहिठाम जाइ छथि। आओर ई बहुत बड़का एकटा परिश्रम छियै। ई कहि सकै छियै जे बाबाके जाबे तक भक्ति नहि होइन, बाबाके जाबे तक इच्छा नहि होइन, ताबे एतेक बड़का काज नहि कऽ सकै छी, किएकि 1-2 किलोमीटर चललाके बादे बुझाइत रहै छै जेना पैर थाकि गेल आओर चलल नहि भऽ रहल अइ। ततऽ अगर 100 किलोमीटर, 50 किलोमीटर केओ बाबाके नाम लैत चलैत जाइ छथि, तऽ ई अपना आपमे बड़ पैघ बात छै, किएकि बाबाके भक्तिएमे ई लोक कऽ सकै छथि, एहिके अलावा सम्भव नहि छै। देख सकै छियै जे कमरथुआ सब सब स्नान कऽ रहल छथि आओर एकरा बाद एतऽसँ जल बोझि कऽ अलग अलग जगह पर ई सब जल चढ़ाबऽ लए जेतै। और एहिके संगे बोल बम के नारा अपने लोकनि सुनि रहल छियै। महादेव के जय जयकार भऽ रहल छनि आओर महादेव के जयकाराक संग स्नान करैत ई सब ओहि खुशीके, ओहि आनन्दके हम सोचि सकै छियै, कियाकि हमहूँ 5 बेर काँवर लऽ कऽ कलकत्तामे गेल छी तारकेश्वर, तऽ एहिमे जे मजा छै से हमहूँ एहि चीजके फील कऽ सकै छियै। बहुत नीक लागै छै, कियाकि बाबाके नामपर अहाँ कतेको किलोमीटर चलैत रहबै आओर जखन मोन थाकऽ लागै छै तऽ अहाँके अगला अहाँके लगसँ जे बम गुजरैत रहै छथि, ओ एक बेर फेर कहै छथिन जोरसँ जे भोले बाबा पार करेगा, तऽ सब आओर तेजीसँ लोक चलैत रहै छथि आओर तकरा बाद थकान बिल्कुल नहि बुझाइत छै, चाहे ओ कतबो किलोमीटर अहाँ चली, 50 किलोमीटर, 100 किलोमीटर या ओहिसँ बेसी, एहिसँ कोनो फर्क टा नहि पड़ै छै। लेकिन बाबाके नाम लैत, बाबाके जयकारा करैत लोक चलैत जाइ छथि आओर एक दोसराके साथ निभाबैत, कियाकि जहाँके कोनो बमके थाकैत देखै छथिन तऽ जोर जोरसँ जयकारा होबऽ लागै छै आओर ओकरा देखैत लोक आगू बढ़ऽ लागैत छथि। सबसँ बेसी देखऽ लए जखन दृश्य भेटैत अछि जे डाक बम सब जखन दौड़ैत पूरा रास्ता चलैत छथि आओर बाबाके महिमा, बाबाके नाम लैत एकदम दौड़ैत जाइ छथि, तऽ हुनका सबके देख कऽ दोसरो बम सबके बल भेटैत छनि आओर लोक आगू बढ़ैत जाइ छै। देख सकै छियै जे पूरा सावन मास हमर सबके चाहे ओ पूर्णिमासँ शुरू होइ या संक्रान्तिसँ, 4टा सोमवारी छै एहिबेर, आओर सोमवारीमे लोक सोमवारीसँ पहिले शनि रवि या फेर ओहिसँ पहिलेओसँ जे बाबाधाम जाइ छथि, ओसभ आओर पहिले जल बोझै छथि आओर तकरा बाद पैदल चलनाइ शुरू करै छथि आओर तकरा बाद बाबा तक पहुँचै छथि। तऽ देख सकै छियै जे कमरथुआ सबके एतऽ एखनो भीड़ लागल छनि आओर सबगोटे एतऽ स्नान करऽ आयल छथि। सिमरियाके पावन धाम कहल जाइ छै, मोक्ष धाम कहल जाइ छै आओर मिथिलाके ई द्वार अछि, जतऽसँ हमरा सबके जन्मसँ मरण तक एतऽसँ हमर सबके चीज जुड़ल अछि आओर लगैत अछि जे मिथिलाके कोनो भी काज बिना सिमरियाके नहि होइत अछि। तऽ एतुका पवित्र जलके बोझिकऽ जखन कमरथुआ सब बाबाके शिवालय तक पहुँचै छथि, तऽ ई अपना आपमे एकटा पवित्रतम यात्रा होइत अछि आओर एहिमे कष्ट भले होइत होइ, लेकिन ओ कष्ट मोनमे लागैत नहि छै, देहमे लागैत नहि छै। पैरमे फोका भऽ जाइत अछि, रोड़ी गड़ैत रहै छै, लेकिन लोक आगू बढ़ैत जाइ छथि। तऽ कमरथुआके संग एहि यात्रामे हमरा सब संग बनल रहू। हमसब फेर कोशिश करब जे आओर अलग अलग जगहसँ कमरथुआ सबसँ सेहो बात करी जे के कोन गाँवसँ आयल छथि, कोन गाँव जा रहल छथि या कोन बाबा पर जल चढ़ाबऽ लए जा रहल छथि। नमस्कार, जय मिथिला, हर हर गंगे।